भौजी, भौजी, कहाँ छियै? हाँ बौआ, हाँ आउ ना, आउ ना, एने कुर्सी लऽ कऽ अबै छी। नहि नहि, ठाढ़े ठाढ़ बतिया लै छी, हमरा बहुत काम यऽ। हाँ कहू ना। ओ सामने में जे 1 बीघा के प्लॉट रहै। कोन प्लॉट? हमरा सामने में जे 1 बीघा के बला बड़का ओ रोड प्लॉट काट में जे रहै बाजार में। हाँ हाँ। हाँ, हाँ, ओकरा कहू ना। हम रजिस्ट्री करा लेलियै, बुझि गेलियै? बाप रे, तऽ बहुत बड़का खुशखबरी सुनेली बुआ ये। आ वएह के उपलक्ष्य में हाँ। हम बहुत बड़का पार्टी दऽ रहल छियै काल्हि। पार्टी? हाँ। ई तऽ बहुत बड़का खुशी के बात ये। विधायक सब सेहो आबि रहल छै। के तऽ के तऽ एते बड़का पार्टी छै। विधायक छै, नेता अभिनेता आर सबके बजा रहल छियै। देखिए बुआ, बहुत खुशी के बात ये। अहिना भगवती करे अहाँ आगे बढ़ू। पार्टी में हम आ राति में जे पार्टी छै- में हम हो जब, पार्टी में हम हो जब। अहाँ चुप ना, बतिया दियौ ना। आ राति में जे छै हाँ। डांस प्रोग्राम आर के सेहो आयोजन छै। के दैया, के दैया, ई तऽ बड़ खुशी के बात ये बौआ, ये तऽ हमरा बजाबै छी कि नहि? हाँ, अहाँ के किया ने बजायब, ताहि दुआरे तऽ हम एबे केलहुँ हँ। ए, ए, तब तऽ हम खूब बढ़िया से सहि सवरि कऽ जेबै, बढ़िया से साड़ी ताड़ी पहिन लेब आ तब जेबै देखबै। इधर सुनू, इधर सुनू, एगो बात कहै छी। कथी अहाँ कहै छी? चलब मगर भैया के लऽ के नहि एबै। पता नहि यऽ जे भैया के लकवा मारि देने छै, आ सब गांव घर के लोग सब कहैत रहै छै जकरा लकवा मारने रहै ओकरा से हटि के दूर रहै। खबरदार बौआ, एहिसे आगे अहाँ नहि बाजि सकै छी। एना अहाँ किया गोसा रहल नहि। छियै? अहाँ एक शब्द नहि बाजि सकै छी। अहाँ की सोचि लेलियै यऽ कि हम अपना पति के लऽ कऽ नहि जेबै तऽ हम चलि जायब पार्टी में? अहाँके हम सहिए बात कहि रहल छियौ ने भौजी। नहि कहली ना, अहाँ एकदम नहि बाजू, नहि तऽ हम अहाँके खून पी जायब। कते अहाँ गोसा किया रहल छी? किया नहि गोसा? हमरा जे कहे के कहू, आ हमरा पति के बारे में कोई बोल देत रहिया, ई हम बर्दाश्त नहीं कर सकै छी। जीता जिंदगी में हम अपन पति के अपमान कहियो नहीं सह सकै छी। भौजी, बुझलियै कि नहि? एगो हम ही नहीं कहै छियै, भैया के बारे में तऽ सब कहै छै जे कहा दिया कहै छै तऽ? भैया के पहले शादी नहीं होइत रहे, केना केना अहाँ शादी कहली ना केली? बौआ, अहाँ निकल जाओ हमरा अंगना में से, अही में भला यऽ, बुझली? अहाँ डायरेक्ट निकल जाओ। अहाँ पार्टी में एबै ने भौजी? छी, थूकै छी ऐसन ऐसन पार्टी पर, हमरा नहीं चाहिए अहाँ जैसन पार्टी। अरे हमरा जे नमक के रोटी देतै या भूखले हमरा बजेतै, लेकिन प्यार देतै, सम्मान देतै हमरा पति के, हुनके पार्टी में जेबै। तऽ भाभी अहाँ कम सम्मान सम्माने दै लेल रहो अहाँ ना। जैसन जैसन पार्टी में हमरा जाय के जे कोई जरूरत नहीं ओते है। बड़का नेता हमरा अभिनेता अंगना में से डायरेक्ट भागू। जा रहल छी, अहाँ तऽ गोसाइए गेलियै। एहन पार्टी में हम कभियो नहीं जा सकै छी जहाँ पर हमरा पति के सम्मान नहीं, इज्जत नहीं, ओ पार्टी में हम जाकर की करब? जकरा नाम के हम मंगलसूत्र पहिर लै छी, जकरा नाम से हम मांग भरै छी, सुहागिन छी, आ तेकरा तेकरा हम छोड़ि कऽ तेकरा हम अपमान नहीं सह सकै छी, कभी नहीं। हमर पति ही सब कुछ है। जब कोई पत्नी लाचार भऽ जाइ छै तऽ ओकर पति कते ख्याल रखै छै, खाना पीना कपड़ा लत्ता सब कुछ करै छै, आ जब पति लाचार भऽ जाइ छै तऽ की पत्नी के साथ छोड़ि देबाक चाही? नहीं, हमहूँ एक पत्नी छियै और अपन पति धर्म अच्छा से निभावे जानै छियै। हम अपना पति के कहियो नहीं छोड़बै और हम देवता की तरह पूजै छियै, देवता की तरह हम आगे पूजबै सब दिन। अहाँके बारे में कोई ना कह दे तो हमरा बर्दाश्त नहीं होइए। कनिया, कनिया। हाँ बाबूजी। लियो बौआ के दवाई आनि देलियै सबटा। बाबू, बाबू दवाई ले ला। आ, हाँ दवाई। बौआ, तोरे दवाई है। बाबू दवाई ले ला। देखा, दवाई ले ला। तू छोड़ा ना, तू छोड़ा ना, छोड़ा राख दे, ना। राख दे। खेल ह बौआ? हाँ। खेल ह? रोटी भुजिया खा लेलियो। बाबूजी कतेक दिन के दवाई लेलखिन हन? देलकै कनिया 15 दिन के दवाई देलकै। अच्छा ठीक छै, 15 दिन तक।